गोर लगै छी अहाँ सब गोटे के। हम राधा कर्ण। आइ हम मधुश्रावणी पाबनि के तेसर दिन के कथा लग उपस्थित भेल छी। सुनू अहाँ सब। विषहारा मनसा महादेवक मानस पुत्री रहथिन। जन्मैते ओ युवती भऽ गेलखिन। रहथिन नांगटि। लाजक रक्षा हेतु हुनक देह में साँप लेपटा गेलनि। गौरी के ओ पसिन नहि पड़लनि, तें ओ कैलाश त्यागि देलनि। हुनक इच्छा भेलनि जे लोक हमरा देवी रूपे पूजा करय, तें ओ महादेवसँ विनती कयल जे हमरा मत्स्य भुवन पठा दिअ। महादेव से कऽ देलथिन। ओहि समय मत्स्य भुवन में चधर चन्नू नामक सौदागर बड़ पैघ लोक रहे। पैघ लोक जे करै छै, आन लोक तकरे देखाउस करैत अछि। तें मनसा के मन भेलनि जे चन्नू सौदागर सँ पहिने हमर पूजा करैत, देखा देखी तहन आनो लोक पूजा करे लागत। मुदा चन्नू से नहि गछल। ओ महादेवक परम भक्त रहैत। ओ महादेवक छोड़ि आनक पूजा नहि करैत। ओ कहल, दहिना हाथ तऽ हम महादेवके दऽ देने छियनि, बामा हाथसँ कहीं पूजा करल जाय तऽ हम कऽ देब। मनसा के से पसिन नहि पड़लनि, ताहि पर ओ बड़ तमसा गेली। चन्नूक 6टा जवानक बेटा के साँप धरा मारि देलनि। चन्नू के बुढ़ारी में फेरो एकटा बेटा भेलनि। हुनक टिप्पणी देखल ओ ज्योतिषी कहल जे इहो देव बेसी दिन नहि जीताह। जाहि दिन हिनक विवाह हेतनि ताहि दिन कोबरा में साँप डस लेतनि। चन्नू बड़ दुखी भेला, मुदा साध्य की छलनि। ओ ओहि बेटाक नाम लक्ष्मीधर पड़ल। लक्ष्मीधर 6 मासक भेलखिन तखनिए ओ अपन स्त्रीक दुराग्रहसँ हुनक विवाह एहन कन्यासँ करेबाक लेल तैयार भेला जकर टिप्पणीमे चीर सोहागिनक लक्षण रहैक। पहाड़ पर एकटा लोहाक कोठा बनल बनल सब दिससँ निमुन रहैक। बिरनी आ बिज्जीक पहरा पड़ल जे कोनो साँप ओहि परोपट्टा मे अबै तऽ मारि दैक। ओहि कोठा मे लखनदरक विवाह नामक 12 वर्ष परम सुन्दरी आ सुलक्षणी कन्यासँ भेल। जखन ओ ओहि कोठा मे कन्याक संग कोबरे करैत रहथिन तऽ कोनो ने कोनो बाटे ओतऽ एकटा साँप आबि गेल आ लखनदर के डसि लेलक। लखनदर मरि गेलाह। लोकसभ हुनका गाड़ऽ गंगा कात विदा भेल। बिहुला परम सती छली, ओहि संग लागि गेली। शमशान घाट पर ओ सबके गाड़ऽ नहि देल। लोक सबके कहल जे जेना हेतै तेना हम हिनका जियाएब। ओ केराक थमसँ जोड़ि कऽ एकटा नाव बनाओल। ताहि पर स्वामीक सबके राखि अपनेहु चढ़ि गेली आ गंगा धार में दहाइत भसियाइत विदा भऽ गेली। पहिने तऽ लोक बिहुला के बड़ मना कयलनि, मुदा हुनक जिद देखि हुनक भावी दुखमय जीवन सोचि छोड़ि देलनि। ओ बिना अन्न पानि के बहुत दिन गंगा में भसियाइत रहली। स्वामीक सबक मासु गलि गलि कऽ खसऽ लगलनि आ केराक थम सड़ि गेलनि, मुदा ओ तैयो साहस नहि छोड़ल। भसियाइत भसियाइत ओ प्रयाग पहुँचली। ओ त्रिवेणी घाट पर देखल जे एकटा धोबिन नुआ वस्त्र खींचि रहल छथि। एकरा संग एकटा चिलका छलैक। चिलका ओकरा दिस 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 कऽ रहल छलैक। नुआ नहि खींचऽ दै छलैक। धोबिन चिलका के जानसँ मारि खींचल नुआ तर में झाँपि राखलक। जखन नुआ वस्त्र खींचल भऽ गेलै तखन चिलका के जिया आ माथ पर नुआक मोटा आ काँख तर चिलका के लय विदा भेली। बिहुला ई सबटा घटना देखि सोचल जे हो न हो एहि धोबिन बुते हमर काज भऽ जायत। ओ ओहि दिन त्रिवेणी घाट पर अटक गेली। ओकरा परात धोबिन फेरो नुआ वस्त्र खींचऽ घाट पर अयली तऽ बिहुला ओकरासँ गप कयलनि। अपना सबटा समाचार कहलनि आ बर के जिया देबा में मदद मँगलनि। बिहुलाक रूप रंग स्वभाव आ साहस देखि धोबिन दयासँ पिघलि गेली। ओ बिहुला के संग लय इंद्र महाराजक दरबार पहुँचली। ओहिठाम आनो आन देवता सब छलाह। बिहुला सब देवता के अपन समाचार कहल आ स्वामी के जिया देवाक भीख मांगल। देवता लोकनि बिहुलाक व्यवहार देखि प्रसन्न भए गेलाह आ हुनका दशा देखि पिघलि गेलाह। ओ सब बिसहारा के बजाओल आ चन्नू सौदागरक अपराध के बकसी देबऽ कहल। बिहुला सेहो बिसहाराक पैर पर खसि विनती कयल और आँचर पसारि कबुला कयल कि मैया बिसहरी, जँ हमर पति सहित हमर 6 भैंसुर जीबी जेताह तऽ हम अपन ससुर के मना लेब। ओ अहाँ के पूजा खूब समारोह से करता आ हमरा लोकनि सब मिली कऽ मत्स्य भुवन में अहाँके पूजा प्रचार करब। घरही अहाँके पूजा होयत होबे लागत। आब बिसहरी प्रसन्न भेली, सब जीवी जेताह से वरदान देल। इंद्र महाराज आज्ञा से धर्मराज लक्ष्मीधर सहित 7 भाई के यमपुरी से बाहर कयल। सबके नव देह ठीक ओहने जेहने जीबै काल में छलनि दऽ कऽ बिहुला के संग लगा देल। एम्हर चन्नू सौदागर तऽ बेटाक शोकक मरै मरै पर भेल छलाह, केओ देखनिहार नहि छलनि, तें धनो बोहा गेल छलनि। घरमे काहि काटि रहल छलाह। एकाएक 7 बेटाक संग बिहुला सन पुतहु के आयल देखल तऽ आनंद और छोड़ नहि रहलनि। हुलसी के सबसँ गौर लगाओल। बिहुला के मूल सबटा बात बुझि बिहुला के हेतु आशीर्वाद वर्षा कऽ देल। ओ खूब आनंद से बिहलाक पूजा कयल। बहुत लोग के हकार देल। बिसहाराक महिमा सुनाओल। बहुत ठाम बिसहारा के मठ मंदिर बनाओल आ बिसहाराक पूजा प्रचार कयल। तहिए से बिसहारा के पूजा मत्स्य भुवन में चलल। गाम गाम में गहबर बनल। जनी जात लोकनि ढोलिया के संग लय बिसहारा के गीत गबैत गाम गाम में बिसहारा के भीख मांगे लगली आ ताहि से गहबर में बिसहारा के पूजाक सहायता करऽ लगली। ई छल आ तेसर दिन के कथा जे समाप्त भऽ गेल। धन्यवाद। अहाँ सबके नीक लागत जरूर ई वीडियो के पूजा काल में अहाँ सब यूज करब तऽ हमरा नीक लागत। आ अगर बेसी नीक लागत तऽ हमर चैनलके सब्सक्राइब करब। धन्यवाद।